भोचिया के केहन छै खाइ ला तऽ जुड़बे नहि करै छै आ हरदम रहै छै हरदम रहै छै फुटानी करै पर खाली ने पेन्हे ला उड़े है जुड़े है ने खाइ ला जुड़े है ने कुछो ने भिख मांगनी बिलटौनी के। गै सुझा ना हो तोरा देखै नहि छी जे हम आबै छियै आ कतौ आबि कऽ टकरा जाइ छी भट दबर। कहाँ टकरेलू हन दीदी? कथी ला हमरा हरदम एना उलहन उपरा के दैत रहै छी? एहिमे उलहन उपरा कथी दै छियै? हैं हम जाइ छियै आ इहो आबै छै तऽ एना कऽ सटि जाइ छै हरदम। हरदम बजिते रहै छी अहाँ हमरा पर, कखन तो नहि नीक बोली हमरा कहै छी। कथी नीक बोली नहि कहै छियै तोरा? मीठी बोली एकदम से सुंदर बोली हिनका कहियन प्यारगर बोली। हम नहीं नुआ जुड़े हौ ने खाय ला जुड़े छौ ने कुछो ने जुड़े छौ, लेकिन अंगने बिलटौनी छा तऽ एतेक गुमान छौ आ एहन छा तू। कथी के गुमान हम कैलू हन? अहाँ एना किया हमरा हरदम ताना मारैत रहै छियै? गरीब अमीर तऽ सब ऊपर वाला के हाथ में है। आइ अहाँ गरीब अमीर छियै ने तऽ काल्हि हमहूँ अमीर हो जेबै, बुझलियै? आ भगवान के सब लीला है, हो सके है। आइ अहाँ अमीर पर एते घमंड करै छियै आँय, आ काल्हि अहेँ गरीब भऽ जेबै हमही अमीर भऽ जेबै। कखनी केकर अथी पलटै है दिन भाग जाइ है से अहाँ जानबै? तोरे दिन एगो पलटत आ हमर दिन नहि पलटत। एकरे दिन और दुनिया में ककरो दिन नहि पलटत, हम दिन पलटत दिन पलटत। सबके दिन घूरे है, एक समय आबै है तऽ सबके दिन घूरे है। एते घमंडी अहाँ नहि करू से कहि दै छी। भगवान सुनैत होत कोइ कोना में तऽ देखबै अहाँ की कर। हे एहन बात नहि बाज कर बाजल कर जे घमंडी नहि कर तऽ जुबान घीच लेबो से कहि दै छियौ। हरदम खाली हरापे सरापे दैत रहैया सब चीज में। राक्षसनी कहाँ के रहितन नहीं। हरदम हमरा कहै छै गरीब गरीब गरीब। गरीब इंसान नहीं होय है, अमीरे इंसान होय है। गरीब दुनिया में सब छै लेकिन तोरा सन के नहि कहै छै। फटलाहा नुआ फटलाहा साड़ी लोक देखबैत रहै छी जे हम पिन्है छी। तऽ की भऽ गेलै तऽ आइ फटल पेन्है छियै तऽ काल्हि नयका पेन्हबै? नयका पेन्हबै नयका मगर पेन्हबै जरूर, देखैत रहबै अहाँ। तोरा एनाहिते हम देखैत रहबौ आ तो तू देखबही आ तोरा नहि लोक देखतौ। आँखि लोक बंद कऽ लेतै एना कऽ देखैत रहबै अहाँ खाली। हरदम रहैया एतबे पर जरनी आही कहाँ के रहितन जरै वाली आइ दिन से दीदी गाली आर नहि दू हमरा, कहि दै छी बड़ बर्दाश्त करै छी हम से कहि दै छी। हम अहाँके कुछो जानै छी जे हमरा एते अहाँ ओली बोली करै छी? हमर कथी के जानबै? हम कथी के देबो? भीख मांगनी कहाँ के रहतन बिलटन। तऽ जब नहि दै छी हमरा तऽ अहाँ किया हमरा एते ताना मारबै आ किया अहाँ हमरा बजबै? नहि हम अपना घरवला के कहै छी ताहि दुआरे कहब ना तऽ देखब अहाँके की करत से। कथी करतै घरवला? कभी तऽ उड़ा देतौ तोहर घरवला तेना हेतै उड़ा दे। तऽ हरदम अहाँ एना नहि बाजैत रहू, कहि दै छी हम। हमरा बड़ दिलमे चोट लगैया गरीब गरीब गरीब। अरे आइ गरीब छी तऽ काल्हि अमीर भऽ जायब। दिल में चोट लागै छौ दिल के फाड़ि लेतौ। बड़ चोट लागै छौ दिल में, एकरा बड़ चोट लागै छै चोट वाली के। खाली कान खोल के सुन ले, जतऽ हम जाय ओतऽ तू नहि जइहे। नाक की कटा देलक सब कहैया की जकर दियादनी केहन लागैत रहै छै बेशर्मी कहाँ के रहितन। कैला जेवरे पेन्हे से साड़िए कपड़ा पेन्हे से सुंदर देखे है देखाए है लोग, आ एना लोग नहीं बुझतै। आँय हमरा छाँव में नहीं चलिहे, नहीं बुझतै नहीं बुझतै से कहि देलियै हन। हाँ हम जाइ छी, हमरा छाँव में नहीं चलिहे आइ दिन से। चलबा तऽ तू देख लिहे कनी। अहाँ देख लेब आइ दिन से हमरा गारि पढ़ब न तऽ हमरा से बुरा केओ नहीं होय आ कहि देब हम अपना बाबा। हाँ चली, लेकिन जे कहियो दान दक्षिणा भरपूर मिलल से तऽ मिलबे केलै। अहिना अगर दू चारि गो घर पकड़ा जाय बैसकी करबै लेल की तो ओहिमे अपनो सबके नसीब खुलि जेतै। देखो चलिन, अगर तुम किसी को भलाई करोगी ना तो तुमको भी भला होगा। अच्छा। आ किसी को अगर बुराई करोगी तो तुम पर भी बुरा होगा। तो इसलिए कभी भी कोशिश करो कि भलाई करने की, बुरा कभी मत सोचो ना बुरा कभी करो। अच्छा चली। हाँ बाबा एक ठो भजन उठाओ। उठाओ ना बाबा, हम ही उठाओ। हाँ उठाओ ना। अच्छा। कंकर चुनी चुनी महल बनबले आ लोग कहे घर मेरा ए राम। कंकर चुनी चुनी महल बनावाली लोग कहेला घर मेरा हो राम। मेरा ना घर मेरा चिड़िया लियल बसेरा राम। हाँ। बाप रे। अरे ये घना जंगल में, ये घना जंगल में सुनसान जगह में ये दुखियारी क्यों रो रही है? कथी हुआ, काहे रोती है? उठो उठो बहन जी। बेटी बेटी क्यों रो रही है, क्या बात है? कथी हुआ? बाबा की कहू हम अहाँके, दुखियारी छी हम। एकदम हमरा घर वाला कम कमाइया, ऊपर से बालो बच्चा नहीं है हमरा। भगवान केकरो बोरे बोरे नून, केकरो रोटियो पर नहीं नून दैया, केना के हमर दिन दिवस कटत, ताहि दुआरे हम कानै छी। बाबा। हाँ चलिन। नगर बस्ती में टोला मोहल्ला में सबको आप भलाई करता है। इस दुखहारन को देखिए तो अपना दीर्घ दृष्टि से, और इनको क्या बताएं, भूल गए थे, यानी कि इनको भलाई कीजिए आप तक। एकदम हम करेंगे बच्चा, हम हमेशा सबको भला किए हैं। हाँ। कहते हैं कि जब प्यासे को पानी पिलाया नहीं तो बात अमृत पिलाने से क्या फायदा? फायदा? जब भूखे को तुम खाना नहीं खिला सकते हो तो बात इतना लंबा लंबा क्यों हाँकती हो? लेकिन वो तो समझे बाबा, लेकिन ये बेचारी देखिए तो कितना रो रही है, और देखने से भी लग रही है जो बहुत दुखियारन है। अरे हम देख लेते हैं, थोड़ा अच्छे तो दो ना, हम देख लेते हैं। हाँ। जय गुरुदेव, जय महाकाल, जय गुरुदेव। अरे इसको हम देख रहे हैं कि इसका पति कमाता है, ठीक है, हाँ, 400-500 का रोज कमाता है, लेकिन इसके घर में बरकत नहीं है। बाबा आप गलत देखा है इस बार। ये बेचारी बोली हमारे पति कमाता नहीं है। कमाता है लेकिन बरकत नहीं है। पूछो ना, हम कभी गलत नहीं बोले। वाला कम कमाइया बुझलिए, ओहे में हम सब गुजारा करै छी, मगर बरकत नहीं होइया। केने दने पाय आबे, केने दने चल जाया, हम बुझिए नहीं पाबै छी। सुनो बहन जी, जो भी कमाता है 500-600 जो भी मेरा बाबा जी बोला है वो सही है। हाँ बाबा सही है। क्या कि हम लोग पैसा न लेता है, किसी हाँ। को भलाई फ्री में करता है। हाँ बाबा, हमरा भलाई कर दू बाबा। एकदम करेगा, के नहीं भूलब बाबा। एकदम करेगा, हम एकदम दया करेगा यार, सबको हम भलाई करते हैं। उठो उठो बाबा। इसके बाद मैं और भी बताना चाहता हूँ कुछ बात सब बता दो। देखो बात ये है कि तुम्हारे जो गोतनी है दियादनी, वो तुमको देख के जलता है। सही बात है, ये मैं नहीं बोल रहा हूँ, ये देखो अच्छा तो बोल रहा है। मैं अपने गुरु से मैं अपने मंत्र विद्या को सिद्ध किया हूँ बाबा, मगर हमारा में कौन गलती है? ओकरा नहीं जले के चाहिए। सुनो ना, वो तुमको देखकर जलता है। जो मेरा बाबा बोल रहा है उसमें सिर्फ हाँ या नहीं के जवाब दो। ठीक ठीक बाबा। हाँ। तुमको देख के जलता है, हमेशा ताना मारते रहता है, उल्हन देते रहता है। देता है कि नहीं देता है? हाँ। सिर्फ हाँ या नहीं में जवाब दो। और उसके बाद जो है उसका कोठा का घर है, लेकिन तुम्हारा खपरा का ही घर है। सही बात है ना? लेकिन खैर वो सब छोड़ो, हम तो बहुत कुछ जानते हैं, लेकिन ज़्यादा टाइम नहीं मेरे पास कि उतना बताएंगे। लेकिन हम तुमको अच्छे तो दे रहे हैं। खाली इतना हमरा पर उपकार करू कि हमर दिन कहूँ न ता घूर जाए। एकदम दिन तुम्हारा सही हो जाएगा। जी बहन जी, हम अपना हिसाब से हम अपना बाबा से पहले पूछता है। बाबा। हाँ चली इधर आओ तो। अच्छा, कुछ ऐसा मंत्र उसको माने पढ़ के दे दीजिए ताकि वो जो इसका गोतनी सताती है ना, वो भिखारी बन जाए, ये बेचारी अमीर बन जाए। के? वही हम कर रहे हैं। हाँ हाँ। जय गुरुदेव, जय माता, जय गणेश, जय माता, जय जय। लाओ वहाँ चलाओ, वहाँ चलाओ, इसको रखो। इसको जो है तुम थोड़ा सा गंगा जल लेकर के उसमें डाल करके उसके बाद थोड़ा सा पी लेना, ठीक है? और सुनो सुनो, एक बात हम कहते हैं, कभी भी तुम घबराना नहीं। समय से पहले और भाग से ज्यादा ना किसी को कुछ मिला है और ना मिलेगा। कभी घबराना नहीं। अगर जिंदगी में कभी भी किसी तरह का कठिनाई आवे तो उससे संघर्ष करो, डट करके लड़ना सीखो। ना कि हिम्मत हार जाओ। हाँ, रोना कितने मत। आदमी रोना उना मत, रोने से कुछ नहीं होने वाला जो है। बोलता है उसको डट कर बोलने सामना दो। करो। ठीक। आज तुम पर हंस रहा है तुम्हारी गोतनी दियादनी, कल उस पर पूरे दुनिया हंसेगी। हाँ। और यही तो प्रकृति का नियम है, उतल चढ़ होते रहता है। समय जैसे जैसे चलता है वैसे वैसे समय बदलता है, वैसे वैसे दुनिया बदलता है, वैसे वैसे इंसान बदलते रहता है। ना जाने कब किस्मत इंसान को कहाँ पर लाके भिखारी से राजा बना देता है, राजा से भिखारी बना देता है। तो कभी भी हिम्मत मत हारना, हमेशा संघर्ष करना। हाँ बहन जी, अगर अहाँ के कोई तरह के दिक्कत होगा तो मंगला बाबा के नाम ले लेना, ठीक, और आ जाना। सब सब समस्या का समाधान है यहाँ पर। ठीक है। हाँ, ठीक है। रोना मत। ठीक ठीक, जाओ। हो गया बस बस, ठीक जाओ है जाओ। बाबा। हाँ, खुश जाओ। रहो, आनंद रहे, तुम्हारा घर परिवार हंसते रहे, मुस्कुराते रहे, खिलखिलाते रहे, फूल बगिया हमेशा हरा भरा रहे। तुम्हारा सब दुख दूर हो जाएगा, ठीक, जा। चलो हाँ बाबा, चलो हम इहे चाहे छियै कि हमर दिल घुर जाए। बस आ बस सुनू हो ना, जाएगा, हम बोल दिए ना। इहो नहीं चाहे छै कि उ दुखी रहे, बुझलियै? नहीं रहेगा वो, हमरो भलाई होय, सबके भलाई होय, ठीक, भगवान ठीक, करे हो सबके जाएगा। भलाई करे। जाओ ना, तुमको हो जाएगा, हो जाएगा। चलो चलिए चलो। लेकिन बाबा, हाँ चलिए। ऐसे काहे करता है दुनिया में? अगर मान के चलिए कोई गरीब हो गया, कोई अमीर हो गया, तो अपना किस्मत से है ना अरे बाबा। चेरी, तुम नहीं समझती हो, दुनिया स्वार्थ में लीन होते जा रहा है। अच्छा। सब अपना अपना स्वार्थ के लिए जी रहा है, कोई किसी का दुनिया में नहीं है। लोग झूठों को कहता है मोह माया में, ये मेरा बेटा है, वो मेरा पति है, वो मेरा सास है, वो मेरे माँ है, वो मेरे बाप है, कुछ भी नहीं है। सब स्वार्थ के लिए कोई कहता है, अपना कुछ भी नहीं है। अच्छा देखिए, अगर ये बेचारी अमीर रहती तो इसका गोतनी भी बोलती, इसको इज्जत से नाम लेता ना। आज वो गरीब है इसलिए ना झगड़ा लड़ाई किया। लेकिन क्या करेगी चलिए, गरीब और अमीर, मान लो कि अगर इस धरती पे सब लोग अमीर ही हो जाएगा तो फिर काम काज कौन करेगा? फिर भगवान के भक्ति भजन कौन करेगा? कोई करेगा? इसीलिए भगवान तरह इसीलिए तरह का आदमी गरीब बनाता और है अमीर ना। हमेशा बनाए रहता है। उसको अमीर बनाया है तू पैसे की लालच में पैसा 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 करते करते वो रटते रटते वो मर जाएगा, दम तोड़ देगा। हाँ। इनको गरीब बनाया है तो हमेशा भगवान का नाम लेगा, ईश्वर का नाम लेगा। सही बात क्या तो गरीब सही हुआ कि अमीर सही हुआ? लेकिन गरीब और अमीर जो भी है अपना जगह पर है, लेकिन भगवान को देखते हैं अगरबत्ती सब लगाता है, वो करता है लेकिन सबका उसको अपना घमंड अपना, रहता हाँ, है। ये गरीब आदमी ऊपरा के मन से वो सब करता है, अच्छा, लेकिन दिल से तो गरीब ही लोग पूजा करते हैं। अच्छा, चलो खैर ये सब बात बाद में बात चलो करेंगे, बाबा, लेट हो जाएगा। चलो।